हमर पुतौआ तैने छै लुरिगर ढंगो। अल्लाह तू हमरा की बोलबे? मारे ले नहीं एलियै, ओकरा कहै ले एलियै जे एक सेरे बकरी ढुकलो। ए बाबू जा जा रौदा में कथी लेलू गो। बढ़िया बढ़िया कॉमेडी वीडियो सब सबसे पहिने देखबाक लेल सब्सक्राइब करी यूट्यूब चैनल अमन रूप संगे बेल आइकॉन पर सेहो क्लिक करी। कहत एहन सुंदर केला छै तैमे घास कतेक छै आ तो में देखै छियै केखा चोरा चोरा के काटि लेलकै। एक पहर नहि रहै छियै हम अपना तऽ एहिना लोग ताकैत रहै छै कोने गेलै बुढ़िया जे काटि लेबै। आ ई मौगी तऽ एक बेर नहि आबै छै बाड़ी झाड़ीमे देखै लए कि बाधो वनमे देखियौ कोना घासबा ढुकलै कि की भेलै नहि भेलै, सेहो नहि एतौ एको बेर। आ जेना तकबै तेना हम असगरे ताकबै। जे लोग चोरा चोरा चाहैत रहै छै कोना घासबा से ताकैत रहै छै अगबर पछबर कोनटा फरका। जे बुढ़िया के ताकत रहतै नहि छै अंगना में बस सोच ना ढुकल आ पट काटलक आ उड़ल। आ ये के आधा केला काटै छै आधा घास काटै छै। हमर पुतौआ तैने छै लुरिगर ढंगर जे हमरा कपार में बोथल छै एहन पुतौ। गौ बाबू गौ बाबू गौ, हे भगवान ई बुढ़िया तऽ हमरा जिए न देतै। वाह खा छै हमरा एहिठमा भेटबै हमरा। नहि नहि हमे कहै छियौ जे हमे नहि रहियै एक छियन तऽ की कते घास काटि के लगलै या चोरा के चोरनिया सब। और नीक न घास काटि के लागल झाड़ नहि हैत अहाँके मूंग नीक से फुलायत। आ इएह केला जे नीक से की कहै छै घास अपना से बिया के काटबै तऽ एते दूरा जे लोग काटलकै एते लोग लए गेलै काटि के आ बिया के जे अपना से काटबी तऽ माल जाल तऽ खेतै। हमरा तऽ कुछ समझ में नहि आबै छै। देखू तऽ ओना देखू तऽ देखू ने हमर छौड़ो चलि गेलै पछा पछा। सएह कहै छी अहाँके कि भूख प्यास नहि लागैए अहाँके? हाँ जब फड़ल नहि यऽ केला तऽ एना ना करै छै, जब फड़े लागतै हमरा तऽ लागै छै अहाँ तऽ झोपड़ी बना कऽ बैठ रहबै। तऽ सुन ने हमे जे अखनी सब ओगरबै तब ने अखन 4 मन घर करबी 1 मन घर करबी। गौ बाबू गौ खेबी my मैया कनी फड़े तऽ दिअ पहिले, बतिया तऽ दिअ दिअ तब अहाँ ओगरब जे करब। और लोग कहाँ एते कर जते अहाँ करै छियै। अखनी से ओगरबै तब ओमे फूल बतिया धरतै। हे गौ बाबू बहुत बुढ़िया तऽ सच्चे पागल बना देतै। अखनी से कोई ओगरल है? अखनी से कोई ओगरल है? अखनी से ओगरल ये तब ने भेलै माल से बकरी से भैंस से तब ने ई भेलै ये। एते बड़का चौरी में कोन बकरी आ भैंस? अच्छा मैया ठीके कहलियै अहाँ, ठीके कहलियै। देखू तऽ घासे के लाट में सब केला काटि के लए जेतै तऽ बाप रे बाप तब ने ओगरै छियै। देखू छोड़ा कतऽ कतऽ बौआइ छै, ओ छोड़ा पछा पछा चलि एलहुँ, दिक लागै छै हमरा। तऽ तोरा की कहै छियौ तू खो अंगना के काम कर, हमर पता पति के नीक से राख खेला। हम कतौ न रहै छियै। कतौ रहू नहि रहू अहाँ कम से कम से खाना खाय के टाइम में तऽ घर एतियै अहाँ। हमे अखनी हमे खाय ले अतिया जल्दी कतऽ तऽ बौआइ छै साँझ किराइ छै तिया जल्दी। हमे जखनी खाय ले जतियै तऽ मौगी से 5टा 6टा रे हँसुआ लए कऽ जे बुढ़िया नहि छै चल आ जे हमरा देखलकै सब मौगी सब भागि चोट गेलै। लागै छै एकरा मारबी तऽ एकरा मार ने भात नहि खाय लए गेल छौ, हमरा किया मारै छी? दादी के कही चल भात खाय लए चल, कही कल भात खाय लए चल। गौ हमर पोतियो चलि एलै गौ बाबू हमर य य य य ये बाबू जा जा रौदा में कथी लेलू गो। कही ने दादी के भेंट करै छै, दादी भात नहि खाय छै, बुढ़िया के प्यास लागै छै। कही ने मैया। हाँ एना कर हम घास छील दै छी अहाँ अपन पोता के लए के जाउ जाउ। तऽ केकरो बाड़ी झाड़ी में नहि ढुकेबी? नहि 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 ढुके देब। हाँ तऽ ले नहि ढुके दिए ले चल रे बा। अच्छा जाउ। अब कर आयो चल गे पोती हमर रौदा में छै जे मैया सब। पोती नहि छियै पोता छियै, बुढ़िया के दिमाग लागै छै घसैक तसैक गेलै। केला भेल नहि छै केला में पागल भए गेल छै। जब भए लगलै मतलब हमर बुढ़िया तऽ सच्चे के बता न भए जाइ। हे भगवान एनो बाड़ी झाड़ी में पागल होइ छै। आइ देखलियै हम माय के घास हम किया छिलै छी, की करबै घास के छील लै छियै। बेचारी बुढ़िया कते करै छै धौ तेरी के जे न से बुढ़िया के चक्कर में की की न करे पड़ै। अखनियो से कहीं केला कोई ओगरल के बाबू हे गे एतनी घास तखनी से छिल्ली ये गे। चलि एलियै अहाँ फेर भात खेलियै? भात खेलियै वएह तऽ कहै छियौ तू एतनी छिल्ली ये। हां रौद लागै छै कनिए छिलिए मैया की हम छिलत रहते जखन बोरा भरल रहतिया। बोरा भर के की करबै? हां की करबै? माल जाल के ना देबै खाय ला। तोरा लूर ना घास काटे के ना बोझ बांधे के ना तोरा उघे के त केना के तोहर दिन गुजर जतो। हे तेरे के मैया एक बात कहूं अहाँ के? बोल ना तू हमरा की बोलबे? कहियो अहाँ प्रेम के भाषा नहीं बोल सकै छियै। केना के बोलबै प्रेम के भाषा? अपने हमरा गर्मी लागि रहल छै ऊपर से गरम गरम भाषा बोलै छै दिमाग खराब करै छै खाली। ओहे ने रौदा बीता जतो त हमर की कहै छै जे बोरा एकदम से उठैत नै रहै छै। दू अहाँके तऽ आदत लागि गेलियै ने अहाँ तऽ करै छियै से दिन हम थोड़ी करै छियै से इहो करि देलहुँ बहुते भए गेलै हमरा। ना ना इएह ई दूटा घास में बोरो भरलै या आ राति तक साँझ तक करबै तऽ बोरा भरिए जेतै ने। साँझ तक में आधा घंटा की भेलै भरि जेतै। हे ई बुढ़िया के आदत खराब भए गेलियै बाबूजी। देखू तऽ नहि करे वाला काम हम करै छियै तैयो बुढ़िया हमरा चाँ चाँ करिते रहै छै। कहू तऽ ई सब हम करे वाली छियै? कहू तऽ बाबूजी। आ बाबूजी के गाड़ी में देखा दो अखनी बोरा भर के आधो घंटा लगतै बोरा भरे में। इएह कच्चे बोरा भरबो तू? हम थोड़ी करै छियै कहियो जे हम आधा आधा घंटा बोरा भरि दै तोरा बुझल छ जे काहे मतलब जे छै से पुतोह जे छै से क्या कल्ला बनिए पढ़ल लिखल ई सब भनसा भात क्या के खाय ले दै छै वएह बहुत बड़का बात। तऽ ई पाठि लगल ह निके बात छियै लेकिन बोरा भरै ले तोहे तऽ रह जे छै जे छोटका घर के बेटी सब दिन घास काटह कुट्टी काटह माल के खिबह आ ई सब केने छै। बात से नहि छै बाबूजी बेसी घंटो नहि भेल छै आधे घंटा भेल छै 1 घंटा भेल छै हमरा एल एहिठमा। देखू बाबूजी हम गेल एलियै एहिठमा मैया खाना खाय लए नहि आयल रहै दिन के कते 2-3 बजै छै 3 बजै छै ने आयल नहि रहै खाना खाय लए तऽ हम एलियै एहिठमा जाउ कहि के खाना खाय लए। एहिठमा हमरा कहलकै तू यहीं छिल दी तऽ हम छिल दै छियै। अब चलि एलै फेर पाछू पाछू। देखू तऽ हँ कोनो बात भेलै? हमरा तऽ करबै अहाँ घासे काटै छियै लेकिन पुतोहके कते दया लगलै जे छै से अहाँके आबिके जे जाउ अहाँ खाय लए हमही काटि दै छियै तऽ ओकरा जहिना काटल हेतै तहिना ने काटतै। ओ जे सासके छुट्टी देलकै खाय लए तऽ ओहो तऽ ओने तऽ बकरी पशु में एक हँसेरी ढुकलै ओहो भात नहि खा सकलै। बाबा तऽ से तोरा हल्ला कए कऽ कहना चाही जे बकरी पशुके हाँकि दह तऽ तोरा जे छै से खाय लए रहै लए आ कि एतऽ आयल हँ पुतोह संगे लड़ै लए? लड़ै लए नहि एलियै ओकरा कहै लए एलियै जे एक चोरे बकरी ढुकलो बकरी वाली नहि छौ। तऽ फेर ई घास के झोल कथी लिए एहिठिना? तऽ वएह एलियै कहले जे हमही रहियै खेत में तू जे ओना देखती तऽ ओना तऽ नहि खेतियै बकरी पशु गमरायल धान खाइ छै ओना केला मारि मारि कऽ बकरी उजारै छै। भेलै ने मैया जहिना तू केलह तहिना मन होइ छै जे एकरो जे छै से नचाबी। कम से कम ई बात के विचार करऽ पड़तै ने जे कहैके मतलब पुतोह जे छै से चलि एलह तऽ बच्चा जे छै से लए कऽ चलि एलै कहत ई बच्चा जे छै से रौदमे जे टटाइ छै ई पोता दुनियामे भेटतऽ? ए पोता के घर में के राखि देलियै जे बौरे ताबे तू खेल कॉपी किताब देलियै कहलियै खेल आ ई बच्चा भागि के एलै तऽ की की धिया पुता के देखऽ पड़ै छै कि नहि? दू पाछू से भागि के एलै तऽ ओकरा हमे की करबै? भागि के एलै तऽ ताहि दुआरे विचार कए लेना चाही जे कहैके मतलब देखऽ आ पुतोहुओ दौड़ल एलै बच्चो दौड़ल एलै कम से कम तऽ ताहि दुआरे विचार कए कऽ जे छै से लए जे छै से चल आ कि एला घाटा खेतमे लड़ाइ करै लए मिल गेल। चल हमरा काटमे घास चल सुनू ने ले ने ले एतनी काटि देलियै ने काल्हि हमरा भोरे पड़त अहाँके 2-3 बोरा काटि देब भेलै ने? हँ बुझलियै तोहर बड़ा घास काटै छ की करियै तऽ मैया के मन तऽ राखे पड़लै ने। हँ ले चल बा चल निकल राखि दी बोरो खेतेमे रहतै। चप्पल ककर छियै? मैये के वो हमर चप्पल छियै जूता।